आगत लोकसभा चुनाव के देखैत सगर देशक संगे बिहार मे सेहो राजनीतिक पारा आकाश ठेकल अछि। पक्ष आ विपक्षक बीच लगातार आरोप प्रत्यारोपक खेला चलि रहल छै आ एहि सभक बीच चुनावी रणनीतिकार सँ नेता बनल प्रशांत किशोर सेहो केंद्रक एनडीए सरकार आ राज्यक महागठबंधन सरकार पर एक संग निशाना साधलनि अछि। प्रशांत किशोर केंद्र आ राज्य सरकारक संबंध में की की कहलनि से वीडियो में सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। असल में चुनावी रणनीतिकार एवं जन सुराजक सूत्रधार प्रशांत किशोर कहलनि जे बिहार में एखन धरि मात्र 4टा मुद्दा पर वोट देल जाइत रहल अछि। पहिल जाइत, दोसर धर्म, तेसर पाकिस्तान के पाठ पढ़ायब आ चारिम लालूक अपराध वाला शासन नहि आबऽ देब। से ओ स्पष्ट रूपे आमजन के कहलनि जे लालू आ मोदीक चेहरा पर वोट नहि करैत। प्रशांत किशोर आगू कहलनि जे बिहारक लोक लालू प्रसाद यादवक डर सँ भाजपा आ नरेंद्र मोदी के तऽ भाजपाक डर सँ राजद के वोट दै छथि। ओ इहो कहलनि जे नीतीश कुमारक तऽ खेल खत्म भऽ चुकल छनि। ओ कतौ नहि छथि। नीतीश कुमार के पेंडुलम जकाँ लटकल रहबाक आदत भऽ गेल छनि। कखन लालटेन तऽ कखन कमल पर लटकि कऽ ओ अपन कुर्सी बचेता तेकर गारंटी नहि अछि। प्रशांत किशोर लोक सबके सही तरीका सँ वोट करबाक अर्थात मताधिकारक प्रयोग करबाक सीख दैत कहलनि जे नहि लालू यादव आ नहि नरेंद्र मोदी बल्कि अपन बच्चा सभक मुँह देख कऽ वोट करू। पी के कहलनि जे देखियौ लालू यादव के, हुनक बेटा 9वां कक्षा पास नहि अछि, तैयो हुनका बेटाक चिंता परेशान केने अछि जे बेटा कोना मुख्यमंत्री बनत। ओ आगू कहलनि नीक गप जे ओ एकटा पिताक धर्म निमाहि रहल छथि, मुदा अहाँ सब कतऽ सुतल छी? प्रशांत किशोर आगू कहलनि जे अहाँक बच्चा जे बी ए, एम ए पास कऽ गेल अछि ओकरा चपरासी धरिक नौकरी नहि छै। अहूँ सबके लालू यादव जकाँ अपन बच्चाक चिंता करबाक चाही। अहाँ सब जै धरि अपन बच्चाक भविष्य लेल स्वार्थी नहि बनब आ बच्चाक चेहरा देख कऽ वोट नहि करब तै धरि कोनो नेता अहाँक सहयोग नहि करत। जनतब दी जे प्रशांत किशोर पदयात्राक क्रम मे रीगा प्रखंडक विभिन्न गाम मे नुक्कड़ सभा के संबोधित करैत ई सब बाजल छलाह। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग करल तुषार, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।